आदरणीय दर्शक वृंद नमस्कार। अपन विशेष में स्वागत करै छी। विवाह पंचमी लगचिया गेल छै। अगहन के 21 गते विवाह पंचमी छै। एकर तैयारी जोर शोर से अखन चलि रहल छै। एहि बेर के बात करी तऽ प्रदेश सरकार सेहो एहिमे पहलकदमी या अग्रसरता देखौने छै विवाह पंचमी के व्यवस्थित करऽ के लेल। एहिसँ पहिलका बात कयल जाय तऽ प्रदेश सरकार आर्थिक सहयोग करै छलै, किछु आओर सहयोग सब सेहो करै छलै, समिति बनाबैमे सहयोग करै छलै। आ एहि बेरके बात कयल जाय तऽ प्रदेश सरकार पैसा नहि दऽ कऽ, आर्थिक सहयोग नहि कऽ कऽ अपनेसँ मतलब व्यवस्थापनमे लागल छै। जे भी एहिमे खर्च हेतै से प्रदेश सरकार सीधा अपना खर्च करतै, ताहि हिसाबसँ सेहो एहिबेर लागल छै। आ दोसर दिस उप महानगरपालिका सेहो अपन हिसाबसँ काज कऽ रहल छै, तहिना जानकी मन्दिर सेहो अपन हिसाबसँ काज कऽ रहल छै। ई सब निकाय अपन अपन हिसाबसँ समिति उपसमिति सब बनौने छै। प्रदेश सरकारके जो बात करी तऽ प्रदेश सरकारके शिक्षा तथा संस्कृति मंत्री रानी शर्मा तिवारी के नेतृत्वमे एकटा समिति बनल छै, विवाह पंचमी व्यवस्थापन सुझाव समिति। ओ समिति के अंतर्गत आओर जे मंत्रालय सब छै ओ मंत्रालय सब सेहो छै। आ ई समिति द्वारा सेहो पैसा खर्च कयल जेतै, जे प्रदेश सरकार जे खर्च हेतै से कयल जेतै। आ ताहिके बाद जे सबके जिम्मेवारी सेहो बाँट फाँट कयल गेल छै से के कोन काज करतै। विवाह पंचमीके बात करी तऽ सबसँ बड़का एकटा बड़का देशेके कही तऽ बड़का मेला छै ई, तऽ स्वाभाविक छै एहिमे सब कोइ अपन अपन सक्रियता देखौनाइ आवश्यक छै। ओना विवाह पंचमीके बात कयल जाय तऽ बहुत बड़का उपराग सब ई रहैत रहलैए जे पियऽके पानिके व्यवस्था, शौचालयके बात करी तऽ एकर व्यवस्थापन नहि भऽ रहल छै, एहन किसिमके उपराग सब छलैए। लेकिन प्रदेश सरकार एहिबेर अपनेसँ अग्रसरता देखौने किछु छै तऽ ई कहि रहल छै कि पहिलका जे कमी कमजोरी छै तकरा हटेबै। आइ एहि सन्दर्भमे बातचीत करब कि विवाह पंचमीके तैयारी केना कऽ रहल छै आ प्रदेश सरकारके एहिमे भूमिका की रहतै। तऽ अखन स्टूडियोमे अतिथिके रूपमे आयल छथि शिक्षा तथा संस्कृति मंत्री रानी शर्मा तिवारी। सबसँ पहिले हुनका स्वागत करै छी। अपने स्वागत। धन्यवाद। प्रदेश सरकार अपन दायित्व बोध केलकै पूर्ण रूपमे जे जे प्रदेशके एकटा पर्यटन क्षेत्रके बढ़ावाके बात कयल जाय या जाहि हिसाबसँ प्रदेशके एकटा संस्कृतिके बात कयल जाय, परम्पराके बात कयल जाय, एकरा बचाबऽ पड़लै। आ बहुत किसिमके उपराग रहैत रहलै एहिसँ पहिलका बात कयल जाय तऽ। ओना आब देखऽके बाकिए है कि आब 21 गते केहन किसिमके हेतै। तऽ अहाँ सबके अग्रसरतामे की देखल जेतै एहिबेर? जे पहिलका उपराग सब छलै ओतहिसँ बात कयल जाय जे शौचालयके व्यवस्था नहि रहलै ठीकसँ, पियऽवला पानिके व्यवस्थाके बात करी, रहतै कतऽ अतिथि सब, हुनका सबके सुतऽके व्यवस्था ठीक नहि छलैए, तऽ ई सब मुख्य काज सब छै करऽके। तऽ केना कऽ एहिबेर कऽ रहल छी अहाँ सब? सबसँ पहिले तऽ हम अपनेके जानकारी कराबऽ चाहै छी जे विशुद्ध रूप में ई कार्यक्रम हमसब पहिले भी कहैत आ रहल छी, ई कार्यक्रम जानकी मंदिर के आयोजक है और जानकी मंदिर के हमसब सहयोगी के भूमिका में आगू बढ़लिए। प्रदेश सरकार जे प्रदेश सरकार के भी दायित्व है और सहयोग करे के चाही ई कार्यक्रम। ई कार्यक्रम कथी कहै छी खाली प्रदेशे के ना, वास्तव में कहबै तऽ देश के ही जिम्मेवारी के विषय है। और जे विवाह पंचमी के बात कयल जेतै तऽ हमरा सबके सबके समग्र में कहबै तऽ ई देशे में होए वाला एगो महोत्सव मध्य विवाह पंचमी बहुत बड़का महोत्सव में अबै छै और एहि महोत्सव के हर साल मनबैत आ रहल है जानकी मंदिर। पहिले भी कभी कभी प्रदेश सरकार कुछ सहयोग सब कयल गेल जानकारी अपने सबके है। एहि बेर प्रदेश सरकार फिर से की कहले है जे हमसब अपने के जानकी मंदिर के आयोजना में जे भऽ रहल विवाह पंचमी महोत्सव है एहिमे हमसब सहयोग करे चाहे छी और एहि के तहत हमसब अपने के जानकी मंदिर के आयोजना में भेल मीटिंग में भी हमसब उपस्थित भेली प्रदेश सरकार के तरफ से और हुनका सबसे समन्वय कऽ के हमरा सब लग जे प्रस्ताव किछु आयल है ओकरा बावजूद हमसब की कहली हुनका सबके जे ई आयोजना अहाँ के है, जानकी मंदिर है, आयोजक जानकी मंदिर है और जानकी मंदिर के सलाह सुझाव में ही हमसब सहयोग करे के चाहबै, कैलाकि हमसब हाथ बढ़बै छी सहयोग करे के लिए। ओहिके पहिले हमरा सब लगन किछु मुख्यमंत्री जी लगन गेल रही सलाह सुझाव से, ओकरा बाद मुख्यमंत्री कार्यालय से कैबिनेट में ही खास करके एगो समिति निर्माण भेलै जाहिमे हमरा संयोजक में पर्यटन मंत्री, ऊर्जा मंत्री, स्वास्थ्य मंत्री और 5 गोरे के सामाजिक विकास मंत्री, 5 गोरे के एगो समिति बनलै। ओकर जिम्मेवारी के संयोजक के हमरे देल गेल है। ओहिमे हमरा सबके परामर्श देवे के कहल गेलै जे अहाँ सब ई राय संकलन करियौ जे हमरा सबके की की कऽ देवे के चाही, जानकी मंदिर जे कर रहल छथिन ओहिमे की की कहथिन कऽ देवे के, उ काम कऽ देल जाय। तऽ हमसब जानकी मंदिर, नगरपालिका, बृहत्तर, सुरक्षा सबके साथ बैठक केली, एगो सामूहिक बैठक भी, और हुनका सबसे सामूहिक में छलफल ई केली जे अहाँ सब की की कोन कोन गोरे करबै। काम सब जे है से सब गोरे के जानल छै, जे विवाह पंचमी के मटकोर होइ छै, स्वयंवर होइ छै, सामूहिक विवाह होइ छै, तकरा बाद अपने के स्वयंवर होइ छै। ई सारा कार्यक्रम के डिवाइड कयल जाय जे केकर जिम्मेवारी में के लेतै, और ओहि हिसाब से जेना बृहत्तर के भी भूमिका रहे के ओहिमे, और 12 बीघा के अपने के नगरपालिका जिम्मेवारी लेलखिन जे हम ओहि तर बास व्यवस्थापन से लेके अन्य जे व्यवस्थापन सब है हम सब देख देब। ओकरा बाद फिर हमसब बीच में 2 दिन पहले फेर एगो बैठक बोलेले रहलियै, ओहिमे उप महानगरपालिका के भी बोलायल गेल है और सुरक्षा के भी बोलायल गेल है। ओहि तर फिर हमसब बात केलियै और हुनका सबके बात एलै जे हमसब 12 बीघा में बास व्यवस्थापन हमसब कऽ देब। कुछ शौचालय सब भी सब बनावे के बात केलखिन और शौचालय ओहि तर बने के चाही से बात एलै। तऽ तेना प्रदेश सरकार के तरफ से हमसब ओहि समिति में छलफल केली, जे राय सब आयल रही ओहि सब राय के संकलन कऽ के जे बृहत्तर के तरफ से अपन भूमिका है, जानकी मंदिर के अपन भूमिका है, नगरपालिका के अपन भूमिका है, ओहि सब के भूमिका डिवाइड केला के बाद 12 बीघा हमसब टेंट व्यवस्थापन ओहि तरह के बास व्यवस्थापन करे के जिम्मा उप महानगरपालिका लेलखिन। तहिना 4 जगह के मध्य प्रदेश सरकार के तरफ से हो जाए से बात अलै, जेना अपने के तिरुतिया गाछी, रेलवे स्टेशन, अपने के मणि मंडप और तकरा बाद अपने के कलवार धर्मशाला, 4 जगह अपने सब बास के लेल टेंट व्यवस्थापन अच्छा कऽ दियौ जे बरियाती जे अयथिन, श्रद्धालु भक्तजन सब जे अयथिन हुनका सबके रहे में दिक्कत नहीं है। तकरा बाद हमरा सबके प्रदेश सरकार के तरफ से 200 शौचालय अपने सब बना दियौ से प्रस्ताव भी आयल है। तऽ ओहिमे से 100 शौचालय हमसब 12 बीघा में बना देवे के निर्णय केली और जमा 100 शौचालय में से 20-20 25-25 गो 4 जगह डिवाइड करे के निर्णय भेलै, ओहिमे हमसब काम करि रहल छी। तकरा बाद ओहि तर जानकी मंदिर के बाबा के ही प्रस्ताव आयल रहै जे हमरा सबके स्वागत उगत गेट उट निर्माण नहि भऽ जाइए कहीं से और सूना लगै छै, स्वागत कयल अथी सब नहि भऽ पबै छै, तऽ ओहिमे भी प्रदेश सरकार के तरफ से स्वागत गेट सब निर्माण कऽ देल जाय, ई भी निर्णय भेल छै। खाने पानी के व्यवस्थापन भी प्रदेश सरकार के तरफ से भऽ रहल छै। तकरा बाद अपने के स्वास्थ्य कैंप सब, स्वास्थ्य शिविर भी संचालन कयल जाय, ओ स्वास्थ्य मंत्रालय के जिम्मेवारी देल गेल है। तकरा बाद कथी के सामूहिक बियाह और हमसब एगो कार्यक्रम कली जे मध्य प्रदेश सरकार के जे मध्य भवन है ओहिके भीतरी ही एगो आयोजना कयल जाय जे बराती जे अयथिन साथी सब हुनका सबके सम्मान और हुनका सबके एगो नाश्ता या खाना के एगो आयोजना कऽ के हुनका सबके ओहि तर बोला के एगो कार्यक्रम कयल जाय, हुनका सबके सम्मान करे के, ई कार्यक्रम अपने सबके प्रदेश सरकार के तरफ से करे के जिम्मेवारी मिले। आब एकटा जेना एहिसँ पहिलका बात कयल जाय तऽ जे 3टा मुख्य बात छै, एकटा बाँसके प्रबन्धके बात करी, दोसर पियऽवला पानिके, आ तेसर एकटा बहुत महत्वपूर्ण शौचालयके व्यवस्थापन। ई तीनूके विषयमे अपने कहली कि एहन किसिमके व्यवस्था एहि बेर करऽ जा रहल छी। तऽ जेना मुख्यमंत्री जी सेहो कहैत आबि रहल छै कि पहिलका जे कमी कमजोरी रहलै तेकरा पूरा सबके करे के प्रयास लोग कर रहल छै, कमी कमजोरी के हटा कऽ एहि बेर सुधार के बात जी, छै। जी। तऽ मुख्य रूप से ई 3टा विषय में समस्या देखल जा रहल छै। और उ सुरक्षा तीनटा- के उ लेल, तीनटा सुरक्षा के जो लगभग- बात करी तो हाँ, उ तीनटा संघ लगभग- सरकार के मातहत है, प्रहरी जी, प्रशासन अपने जे अपन कहि 3टा रहल है। विषय कहल गेल उ 3टा लगभग प्रदेश सरकार जिम्मा लेले छै और उ 3 गो काम प्रदेश सरकार कर मतलब एहि बेर कोनो समस्या नहि रहतै से अपने कहि रहल छी। हाँ, प्रयास उ रहतै जे कोई समस्या न। एकर एकर गारंटी केना कऽ रहल छै? जेना अपने कहली कि करीब 200टा शौचालय बनबऽ के बात छै ने, जी, तऽ केहन किसिम के शौचालय बनतै? शौचालय शौचालय जे अपने मतलब के एहन नहि कि आब शौचालय बना देतै लेकिन ओहि जाय के अवस्था नहि रहै, नहीं तेहनो नहीं तऽ होइ छै ने। ओ सब ओकर सर व्यवस्था सफाई के बात भऽ नहीं, सकै सर छै। सफाई के जिम्मेवारी नगरपालिका लेले छै, उप महानगरपालिका, और सर सफाई के जिम्मेवारी हुनका देल गेल है और उ करथिन। और हमसब शौचालय बनबै जे शौचालय मेंटेन कयल जाय उ तक के बात भेल छै। उ शौचालय बना देबै और जाय के लायक नहीं रह जेतै तऽ फेर उ मतलब भी नहीं रह जेतै। लेकिन क्राउड तऽ ज्यादा रहतै। हाँ, एगो ओतेक बात की मानि छै लो अपने के कहलियै जे लाखों व्यक्ति हेतै, आयोजक तऽ पक्ष ओतऽ तऽ जब ई भी नहि चाहै कि छै जे अच्छा से हाँ, अच्छा करी। तऽ समस्या और उ जे अच्छा करे के प्रयास करी। समस्या जे की देखल गेलै कि मानि लो विवाह पंचमी भेला के बाद सर सफाई करबै तऽ तेहन किसिम के सोच देखल गेलै, ओ नहि भऽ कऽ विवाह पंचमी संग संगे सर सफाई होबऽ पड़लै ने। संग संगे भी और बाद में भी करही पड़तै। बाद में तऽ कैला ठीके कि छै, जब करऽ के है, रिटर्न गेला के करऽ के बाद छै। फिर जे व्यवस्थापन होइ छै गंदा के, ओकरा तऽ फेर ओ तऽ करही व्यवस्थापन के, करही लेकिन संग संगे विवाह पंचमी जा धरि चलतै, मानि लो 7 दिन के तऽ एकटा रहतै, रहतै जमघट। स्वयंसेवक सब खटल रहतै और सर सफाई अथी सब भी खटल रहतै। और उ काम सब भी कंटिन्यू होइ। सर सफाई के जिम्मेवारी जे उपमहानगर उपमहानगरपालिका के देल गेल छै। यानी कैलाकि अपने हुनका सब लमन हुनका लमन सर सफाई संबंधी कर्मचारी सब भी है और प्रदेश सरकार के तरफ में उ नहीं है खास, तऽ एहि लेल हुनका बेसी जिम्मेवारी देल गेलै। नहि तऽ ओ कर्मचारी सबसँ नहि पुगतै। नहीं तो और स्वयंसेवक राखल जेतै। हुनका सबके तरफ से ई भेलै जे नियुक्त कऽ के भी राखल जाय तऽ 3 दिन 4 दिन के लेल, 5 दिन के लेल। जी, आ मोटा प्रदेश मोटी 1 हफ्ता के लेल राखल जाय। तकरा बाद अपने के एगो और अपने अलै सुरक्षा के तरफ से जे हुनका सबके गाड़ी कुछ सीसीटीवी सबके कैमरा के मरम्मत, तकरा बाद अब गाड़ी ईंधन के समस्या अबै छै हुनका सबके जे सीमित अबै छै, तऽ ओहू में मांग भेल तऽ प्रदेश सरकार ओहि तरफ फेरू नगद ही पठा देल जाय से निर्णय कयल गेलै। जी, आब एकटा जे मुख्य रूपसँ अपने कहबे के लिए खाने पानी बास शौचालय ई के समस्या एहि बेर नहि रहतै से अपने कहि रहल छी। एकदम पूर्ण प्रयास है जे मतलब ओ शौचालय ना है। बास के व्यवस्थापन के लिए अपने कहल टेंट के व्यवस्था कऽ देबै, तऽ प्रदेश सरकार के माध्यम से कएटा टेंट के व्यवस्था छै? कोन कोन ठाम? चारिटा। 4 ठाम है। जी। तऽ कतेक आदमी मेन अटै से चारिटा। बात एना छै अपने के तिरुतिया पहिले लाखों गाछी में- आदमी एतै, हुनका सबके व्यवस्थित करै तिरुतिया छै ने। गाछी में लगभग लगभग 1000 से ऊपरी एगो एगो टेंट में जेतै। तेनाहिते रेलवे स्टेशन में भी उहे भऽ रहल है, तऽ 1000 से बेसी ही एगो टेंट में अटै के व्यवस्था है सुते के। सुतक व्यवस्था। जी। आ एहि बेर के बात कयल जाय और तऽ बाकी धर्मशाला सब अपने के पैप्सन स्कूल सबके सबके जिम्मेवारी देल गेलै, उ सब तर व्यवस्थापन भऽ रहल छै। ई एक्स्ट्रा एतेक थप कयल गेलै जे हुनको सबके ओहू तर व्यवस्थापन कयल जाय जे 5000 आदमी ओहि तर भी व्यवस्थापन भऽ जाय। तऽ एकटा तऽ भेलै कि टेंट लगा देबै भऽ गेलै, अपन जिम्मेवारी से मुक्त भऽ जेबै सेहे बात है। कैलाकि नहि। जाड़ के बात कयल जाय तऽ नहि, एहि बेर एना जाड़ छै, कनि अधिक एना देखल जा छै, रहल एना छै छै, जाड़ अधिक आन दिन के तुलना में, आर बेर के नहि, तुलना हम में, कहै छी हाँ। एहि बेर कम है, जाड़ एहि बेर कम है अभी तक। आन साल जब रहलै ओहिसँ जाड़ एहि कमे होइ छै, हम बुझै छी बेसी जाड़ नहि आयल है, लेकिन केना है जे जे भक्त जन सब अबै छथिन, कैलाकि जे भक्तजन एतै दर्शनार्थी सब एतै तऽ ओ आब सिरक लैए के एतै से बात तऽ नहि छै। सिरक लेके तऽ नहि एथिन, है कि लेकिन नहि? हमसब हँ दोसर अपने के साथे साथे कहि दै छी, वन मंत्रालय से जलावन सबके भी व्यवस्था करे के निर्णय भेलै और ओहो व्यवस्थापन कयल जेतै जे जहाँ जहाँ टेंट सब रहतै उधर जगह जगह आग सब जला देवे के, जे ठंडा में भी लोग आग तपे के भी व्यवस्था कयल जाय, ओहो कयल गेलै। अच्छा, टेंट प्रदेश सरकार के अपने बास के बात केलिए तऽ कतेक दर्शनार्थी के व्यवस्थापन अहाँ सब कऽ लेबै अहाँ सबके तरफ से? आ 5 गो टेंट में कम से कम 5000 के व्यवस्थापन भऽ जेतै। 5000 के व्यवस्था कर जी। आ तकर बाद एनी नगरपालिका एने से जिम्मेवारी। नगरपालिका भी कर रहल है 12 बीघा में, तो ओहू तर भऽ जा रहल है लगभग लगभग 1000 ओहू तर भऽ रहल है। जी, आ पानी के बात कयल जाय, पानी में की छै, एकटा कल रहल जेना 12 बीघा के ऐसे नहीं, पहिलो कुछ देखल गेलै। अपने के एना कयल गेल है, ट्यूबवेल जरान कयल जा रहल है और ओहि तर मोटर जरान कयल जेतै और उ कल चला के पानी निकालना ई संभव नहीं होइ छै। कुछ जगह टैंकर भी राखे के बात भेलै जे टैंकर राख देल जाय जे पानी के जरूरत के हिसाब से ओहिमे खर्च हेतै कहबै, लेकिन अब बाजार एरिया में तऽ रास्ता जाम भऽ जाइ छै ओहि समय में, तऽ टैंकर पास नहीं भऽ सकतै, तऽ एहि लेल ओहि तर ट्यूबवेल सब में से पानी के मोटर जरान कयल जाय और ओहि तर पानी के व्यवस्था कयल जाय, ई व्यवस्था अभी तक। जी, और एकटा चीज ई जेना घुमती शौचालय के बात कयल जाय, शौचालय जेना मानि लियौ 200 टा शौचालय तऽ बनबऽ के बात छै, जी। तऽ ओ तऽ एकटा सीमित ठाम में रहतै, कैलाकि 12 बीघा में घुमती रहतै या शौचालय एना छै, हाँ, घुमती तऽ शौचालय घुमती अपने के शौचालय अगर कुछ- भऽ जाय, कुछ कैलाकि पालिका भीड़ सबके तऽ अधिक रहतै। कुछ जी। पालिका सबके अंडर में भी घुमती शौचालय सब देल गेल है, पहले भी जे प्रदेशो सरकार के तरफ से किनायल रहे उ शौचालय सब नगर पालिका सबके देल गेल है, हस्तांतरण कयल गेल है, ओकरो सबके मंगावे के बात भेलै और ओहो सब उपयोग कयल। कैला उ तऽ चौक चौक पर अगर राख जी, देल जाय तऽ एकटा जी। सस्ता तऽ हेतै। जी एकदम उ निर्णय भेल छै और नगर पालिका सबके अनुरोध कयल गेलै जे अपने सबके शौचालय जे उधर मिलल छै ओकरा सबके भी प्रयोग में लाबे के। जी, और जे रास्ता में स्वागत के बात सब चलि रहल छै, एहि बेर किछु नया किस्म से करबै से अहाँ सब कहि रहल छी, कैलाकि अहाँ सब खुद इनिशिएटिव लेने छी कि कुछ करऽ के छै एहि बेर, आ पहिलका जे एकटा दाग छै से मेटबऽ के छै, पहिलका जे त्रुटि छै से हटबऽ के छै, तऽ और की की करऽ के अहाँ अब सब एगो बात, एगो बात की कहे जाइ छी जे अपना सबके मैथिली में कहावत भी छै जे बेटी के दूरा पर जे बराती अबै छै ने उ पूरा पूरा जस नहीं मिलै छै, कहीं ने कहीं कुछ तऽ अथी भइए जाइ छै जे उ कुछो केतनो कऽ लेबै तऽ एगो कुछ ने कुछ कम रहि गेलै से बेटी के वाला के सुने पड़ै छै। ई हमरा अहाँके संस्कृति अपना नहि, सबके सुननाइ आ परंपरा जे यथार्थ और हम रहै छै कहै- अलग बात छै तऽ ने। उ सुने के यथार्थ पड़तै। ई देखल जाइ छै कि हम ई कहि रहल व्यवस्थापन छी, ठीक से नहि भऽ रहल छै। सुने के पड़तै, लेकिन व्यवस्थापन अच्छा करे के कोशिश में लोग लागल छै और विश्वास राखल जाओ जे अच्छा व्यवस्था छै। अपने के तऽ इहो मालूम हैत कि विवाह पंचमी समापन भेला के बाद 1-2 दिन धरि तऽ पूरा जनकपुर पूरा गन्हाइत रहै छै। व्यवस्था तऽ ओहो के लेल बात भेलै जे उ सफा करे तक के भी जिम्मेवारी लेबे पड़तै, न कि हमसब काम कऽ लेली आ ओकरा बाद चलि गेली तऽ उ भोज खत्म भेल और ओकरा बाद ओहि तरह के रास्ता के जगह के मतलब नहि केली, उ नहि करे के, उ व्यवस्थापन भी करे के। कैलाकि एहि जे पर्यटक आबि रहल छै, जी। मतलब विवाह पंचमी में विशेष कऽ के भारत से अबै छै लोक सब, नेपाल से तऽ एबे करै छै, भारत से अबै छै, तऽ ओ सब अबै छै अपन एकटा हिसाब से अबै छै जी। कि हम जानकी माताके नगरीमे जा रहल छी, हमरा सबके एहन सम्मान भेटतै, आदर भेटतै ने, एकटा तऽ ओ एकटा आकांक्षा रहै छै ने। एकदम। तऽ से चीज लऽ कऽ जाय एतऽसँ, जे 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 भी जेतै तऽ हँ एहिबेर किछु बढ़िआँ भेलै। नहि, ओ मौका नहि देबै, शिकायत के मौका न देबै के कोशिश है। कैला एहिसँ पहिलो बेर देखल गेलै कोइ रोड पर सुतल है ओनाहिते, कोइ ओनाहिते स्टोव पर लेकिन अब खाना एगो बात बना एगो रहल है, बात कोइ की गैस छै, एकटा लऽ कऽ आयल छोटका, ओहि लग एगो खाना बात बना। की छै, तेना ओ गैस छोटका जे अपने कहल गेलै ने, कुछ अपना सबके समाज में, अपना सबके संस्कृति में इहो मानल जाइ छै जे जे धर्म करे छै ओ दोसर के देल नहि खाइ छै, लहसुन प्याज नहि खायब, दोसर के बनायल नहि खायब, दोसर के देल नहि खायब। ओहनो कुछ भक्तजन सब अबै छथिन जे ओ सब कहै छथिन हम खुदे बना के खायब या हम अपन व्यवस्थापन हम खुद करब। ठीक छै, अपने खेते कोनो बात नहि छै, करबे करथिन, ओहि लेकिन हुनका सब व्यवस्थित राखि दिअ पड़ै। एकदम। लेकिन कोइ ओने अंगड़ायल है, कोइ ओने अंगड़ायल है, से तऽ देखल जाइ छै, तऽ ओ तऽ दृश्य नीक नहि आबि रहल छै। तब एना है, कुछ चीज हमरो अहाँके सचेत होए पड़तै कि जे कहाँ की प्रयोग कयल जाय। बहुत जगह तऽ इहो देखाई दै छै ने जे शौचालय ओहि तरह बनल है, लेकिन ओहि शौचालय में जाके उधर खड़ा होके लोग करै छै। नहि तऽ ओहिके लेल स्वयं सेवक परिचालन करऽ पड़लै ने, अधिक मात्रा में स्वयं सेवक परिचालन करऽ पड़लै। व्यक्ति पर शौचालय अपने के स्वयं सेवक नहि देल जा सकै छै, लेकिन की जे कुछ हमरो सबके ई मैसेज फैलाबे पड़तै जे हमसब इहो बात कहली जे अपने के ई सूचना भी प्रवाह करैत रहे पड़तै जे कोन जगह कोन चीज छै, कोन तरह स्वास्थ्य कैंप बनल है, कोन तरह शौचालय है, कोन पानी के व्यवस्था है, ई सब भी अपने के सूचना के हिसाब से प्रयास कयल जेतै जे अपने के प्रसारण होइत रहे। और साथ ही सब ई पता चले जे अगर केकरो चोट लागि गेलै तऽ दवाई कोन कोना में मिलतै, उ कोन तरह ओकर टेंट है या कोन तरह ओकर कैंप है, उ जानकारी भी हमसब देबे के जानकारी देबऽ पड़तै, तऽ अतिथि सबके उ जानकारी देबऽ पड़तै। जी, तऽ मान 12 बीघा के करीब करीब टीम खटायल जेतै और उ माइकिंग करैत रहतै जे अगर केकरो चोट लागल तऽ फल्ला लमन संपर्क करू, पानी के फल्ला लमन व्यवस्था है, शौचालय फल्ला फल्ला जगह बनायल गेल है, उ प्रचार प्रसार करे के काम कयल जा रहल है। उ अपना सबके कार्य शेड्यूल में रखल गेल है। प्रचार प्रसार तऽ ई हुनका सब ले जाय पड़तै, जानकारी ताहि लेल माइकिंग करैत रहतै, जे आबऽ वाला छै हुनका सब ले जानकारी मेला सब में अपने देखी तो एगो बच्चा हरा जाइ छै तऽ लोग माइकिंग करैत रहै छै, फल्ला बच्चा फल्ला जगह है अपने लेबे आउ कहल जाइ छै ने, और उ बहुत बड़का काज करै छै। कैलाकि ओहि भीड़ में ओना खोजनाइ बड़ा मुश्किल होइ छै, लेकिन ओ माइक से अगर कहि दै छी जे फल्ला रंग के बौआ फराक पहिनले छै या फल्ला रंग के बौआ हेरायल छै, अपने ई तऽ संपर्क करी, ओ तऽ लोग ओहि भीड़ में भी खोज के चलि अबै छै। तहिना हमसब एगो काम करे के प्रयास करि रहल छी जे माइकिंग जगह जगह कऽ देल जाय और ओ कंटिन्यू सूचना दैत रहे जे शौचालय के व्यवस्था फल्ला जगह है, पानी के व्यवस्था फल्ला जगह है, बास के व्यवस्था फल्ला जगह कयल गेलै और शौचालय अथी कथी कहै छी, स्वास्थ्य कैंप के व्यवस्था फल्ला जगह है। उ बात सबके भी हमसब माइकिंग करैत रहे और लोग के कान में उ जाइत रहे, जे भक्तजन सब अयथिन या जे बराती अयथिन ओहि बराती सबके उ जानकारी मिलैत रहे, हुनका सबके कान तक उ मैसेज पहुँचे, उ प्रयास कयल जाय। जी, अभी स्वागत गेट सेहो बनाबऽ के अहाँ सबके जिम्मेवारी है, कतऽ कतऽ बनि रहल छै स्वागत गेट? अपने के मटिहानी से लेके भीठा मोड़ होके प्रवेश कयल जाइ छै और जठी नाका, तऽ हमसब भीठा मोड़ के भी टारगेट केलियै, मटिहानी के भी, जठी के भी, ओना ढलकेवर साइड से भी अथी केलियै जे कुछ भक्तजन तऽ एहनो है जे नेपालो होके आबे वाला सब छथिन तऽ हुनका सबके एहू तरफ से अथी कयल जाय, और बाकी जे जनकपुर जानकी मंदिर के जे चारू तरफ से जोड़े वाला गेट सब छै, रोड सब छै, ओहि रोड सबके भी स्वागत द्वार सजायल जाइ छै। से छै, जेनाकि आओर मंत्रालय सब छै, आओर मंत्रालय का सब? अब एना छै, अपने की जानकारी करा देबे चाहे छी जे ई समिति ही सब काम नहीं कर रहल है, मंत्रालय सब समिति सुझाव देलकै है और ओकरा बाद जेना अपने के शौचालय के बात कयल जाय, खाने पानी के बात कयल जाय तऽ खाने पानी और सर सफाई मंत्रालय एगो मंत्रालय अंतर्गत पड़ै छै जे सिंचाई ऊर्जा मंत्रालय में छै। जेना संस्कृति के बात कयल जाय तऽ शिक्षा मंत्रालय में संस्कृति छै, पर्यटन के बात कयल जाय तऽ पर्यटन मंत्रालय में भी अपना किस्म के एगो गैजेट छै। जेना अपने सामूहिक विवाह के बात कयल गेलै, स्वयंवर के बात कयल जा रहल है, उ अपने के सामाजिक विकास मंत्रालय छै, ओहि तरह से भऽ रहल है। एहि लेल जे शीर्षक जेकरा में योजना सब छै जे शीर्षक में राखल गेल है ओही तरह से उ कार्यक्रम संचालन। जी, आब जाहि हिसाब से मान लो हरेक चीज जे चीज अहाँ सब कऽ रहल छी वएह वएह चीज सब मीडिया के काम छै, अपने के सुरक्षा के काम छै, तऽ उ कानून मंत्रालय कर रहल छै। ताहि तरफ से जे अधिकार जेना स्वास्थ्य के कहल जाओ शिविर तऽ उ स्वास्थ्य मंत्रालय के जिम्मा देल गेल है। अपने के जनकपुर अस्पताल जलेसर अस्पताल के सूचना कर देल गेल है जे अपने के 10 बेड खाली राखे के, इमरजेंसी कोनो भी वक्त केकरो जरूरी पड़तै तऽ ओते बेड खाली राखे के कह के हमसब सूचना दे चुकल छी हुनका सबके जे ओहि अवस्था में अगर केओ अचानक बीमार पड़ जेतै तऽ तुरंत ओहि तुरंत ले जाके एडमिट करा सकी, ओते बेड ओ व्यवस्थापन कऽ के राखे के ई सब भी व्यवस्थापन कयल गेल। लेकिन जेकरा माथत के जे काम है ओहि हिसाब से हुनके सबके जिम्मेवारी छै। तऽ एहिसँ पहिलुको बात कयल जाय तऽ कोऑर्डिनेशन के कमजोरी देखल गेलै, कोऑर्डिनेशन नहि भऽ सकलै बढ़िआँ जकाँ, मतलब कोनो चीजके अभाव भेलै या कोनो चीजके त्रुटि देखल गेलै तऽ ओ के करतै, तऽ कोन निकाय है, तऽ एहिमे अहाँ सब केना कऽ देने छी कि मतलब जेनाकि शौचालय बनबऽके है तऽ किछु अहाँ सब बना रहल छियै प्रदेश सरकार कोऑर्डिनेशन एक बात किछु की जानकारी नगरपालिका कऽ देबऽ बना चाहै रहल छी छै। अपने जी। के एगो बात की जानकारी करा देबऽ चाहै छी जे नगरपालिका, प्रदेश सरकार और सुरक्षा निकाय एना कहल जाय, ओहि सबके एक दूसरा से कोऑर्डिनेशन भऽ रहल छै। और ओ सब जानकी मंदिर आ ओहि सबसे कोऑर्डिनेशन कइए के काम भऽ रहल छै जे के कोन काम कर रहल है, ओ एक दूसरा सबके जानकारी छै, केकरो से कोनो काम छुपल नहि छै जे फलना काम के कर रहल छै। और हमसब प्रयास करबै जे जे काम जे कर रहल है ओकर नाम ओहि तर रख दी, जे ई नहि होय जे डुप्लीकेशन, लोग इहो नहि कहे जे एके गो टेंट पर दूगो मंत्रालय के बिल कऽ गेलै या नगरपालिको ले लेलै, प्रदेशो ले लेलै, ओहो नहि होय। एहि लेल ओहू पर हमसब जानकारी काम भेलै देबै। ने, बिल बनि गेलै। हँ, तऽ से सेहो होइ नहि छै ने। होय। एहि लेल जे काम जे करतै ओहि तर प्रयास करबै जे हुनकर नाम भी ओहि तर दऽ दी जे ई फलना के अथी में सौजन्य में है या फलना मंत्रालय के आयोजना में है, ओ ओहि तर जरूर दऽ दी। जी। तऽ ओहिसे डुप्लीकेशन भी नहि होय के सम्भावना रहतै, से हमसब देखै छी। जी, एहि बेर बजट कते छुटौने अहाँ सब? कैलाकि देखल डायरेक्ट जाउ, बजट नहि दऽ रहल डायरेक्ट छी। कहबै तऽ हमरा मंत्रालय में 10 लाख बजट रहलै एहि शीर्षक पर। विवाह मंच टोटल प्रदेश सरकार के बात कयल जाय। नहि, तऽ हम अपने के उहे कहै छी, टोटल तऽ अभी जब अंतिम भऽ जेतै तब टोटल हेतै। तऽ एकटा बजट तऽ छुटियो ने होबे ने कि नहि, अते हमसब अपने के- बजट अपने के एना छुटियो नहि जानकारी छियै। करबै छी, जेना हमरा मंत्रालय में 10 लाख रहलै, तहिना अपने के पर्यटन में 5 लाख रहलै, सामाजिक विकास में 7 लाख रहलै, एना कऽ के बजट रहलै शीर्षक हुनका सबमे। तब कैबिनेट से ई निर्णय कयल गेल है जे ई काम सब करे के एहिमे बजट कम पड़तै तऽ ओ मांग कयल जेतै अर्थ मंत्रालय से और ओ सब बजट मिलतै और एहि शीर्षक पर ई काम करे के कह के निर्णय भेल छै। तऽ अब हमसब मोटा मोटी एस्टिमेट एगो करा के अर्थ मंत्रालय भेज रहल छी और ओहि हिसाब से ढुआते, एहि लेल ठेके एतेक ढुआते से अभी कह न सकै छी। अच्छा, एकटा बात, एहि बेर प्रदेश सरकार खुद अग्रसरता किया देखौलकै? कैलाकि एहिसँ पहिले की करै छलैए, पैसा दै छलैए, हँ, लेकिन समिति बनबै एहि सबमे योगदान सेहो रहै छलैए प्रदेश सरकार के सेहो। जी, तब हमसब ई चाही लेकिन प्रत्यक्ष पूरा इन्वॉल्व नहि होइ छलैए प्रदेश नहि, तऽ सरकार। हमसब चाहली जे कि लोक के जे एगो ई भी जे प्रदेश सरकार के उपस्थिति नहि दिखाई दै छै, ताहि बेर प्रदेश सरकार भी उपस्थित होल जाय, उपस्थिति अपन देखायल जाय, ओहो प्रयास भऽ रहल छै। और एक एक गोरे के कहला पर की होइ छै, सब कुछ अकेले संभव नहीं होइ छै, बहुत कुछ छिट जाइ छै, मिस्टेक सब भऽ जाइ छै। एहि लेल सब गोरे हाथ मिला के काम कयल जाय और सब गोरे अपन अपन तरफ से काम करबै तऽ बेसी सहज होतै और बेसी काम होतै और खरीदो छिटो होतै, से अनुमान करके हमसब बना। अखन तक के काम के रफ्तार केना है अहाँ सबके? अपने के परसू 17 गते से पहिले सब चीज कंप्लीट भऽ जेतै? कैला 17 गते बरियाती आबे के बात छै। हाँ, 17 गते तक लगभग भऽ जेतै, कैलाकि जिम्मेवारी सब लगभग लगभग आगू बढ़ि गेलै सब तक और मोटा मोटी लगभग काम स्टार्ट करे के शुरुआत भऽ गेलै। जी, आब गढ़ी माई के बात कयल जाय, गढ़ी माई में सेहो मेला लाग शुरू होबऽ जा रहल छै ने, तऽ गढ़ी माई के व्यवस्थापन में सेहो अहाँ सबके योगदान है? गढ़ी माई में एना है, हमरा सबके मंत्रालय में गढ़ी माई के नाम पर किछु पैसा छुटायल गेल रहलै जे ओहि तरह टेंट ओहि तरह बाजार व्यवस्थापन करे के लेल कह के, और उ काज सब ओहि तरह आगू बढ़ि रहल छै। प्रदेश सरकार के तरफ से अपने के जानकारी भेल जे पर्यटन मंत्री जी जाके ओहि तरह व्यवस्थापन करवा रहल छथिन और ओहि तरह जाके निरीक्षण भी केलखिन हँ। हमरा जानकारी के हिसाब से मुख्यमंत्री जी गेल रहथिन और ओहि तरह के नगर पालिका जब कोऑर्डिनेट कऽ के काम हो। ओहो जे बहुते दर्शनार्थी सब आबऽ वाला छै। जी, तो ओहो तरह अपने के की जे पूजा समिति भी है और अपने के पालिका भी है, तो ओहो तर पालिका मध्य प्रदेश और अपने के पूजा व्यवस्थापन समिति तीनू के कोऑर्डिनेशन में काम सब भऽ रहल छै। अपने संस्कृति मंत्री छियै, जाहि हिसाबसँ प्रदेशमे तऽ बड़का बड़का मेला सब लगै छै, महोत्सव सब होइत रहै छै समय समय पर, तऽ एकरा सबके व्यवस्थित करऽ के लेल एकटा प्राधिकरण बनाओल जाय, जी, एकटा ओहन समिति एकटा हमसब बनाओल जाय जे अपना में प्रदेश के बड़का बड़का मेला सबके सब देखे। एकदम अपने सही प्रश्न उठायल गेलियै। हमहूँ सब एहि विषय पर ध्यान आकर्षण हमरा सबके भेल, कैलाकि हम तऽ जस्ट ई हमर पहिला मंत्री परिषद के कहल जेतै तऽ पहिला अनुभव है। और हमसब ई अभी के जे मेला तत्काल एलै ई देखला के बाद ई महसूस हमहूँ सब केलियै जे नहि, एगो प्राधिकरण एहन गठन हो जाय के चाही जे मध्य प्रदेश के भीतरी होय वाला जते भी मेला व्यवस्थापन सब है, जे बियाह पंचमीये नहि, अपने के बहुत सारा है मेला सब जे साल भर होइत रहै छै, ओहि सबके व्यवस्थापन ओहि तरह से होय, ओहि लेल एगो प्राधिकरण बना देबे के लेल हम अपने के निर्णय केलियै और ओकरा आगू बढ़ेबै। निर्णय भऽ गेलै? हाँ, आंतरिक मंत्रालय में ई जिम्मेवारी देलियै जे ओ ड्राफ्ट करू और ई ड्राफ्ट के निर्णय के और कैबिनेट ले जाय पड़ै छै, हाँ, और ओहि तरह से पास करबे पड़तै, तऽ हम प्राधिकरण बनायल जाय से लगभग लगभग निर्णय कऽ चुकल छी। तऽ ओकर काम कर्तव्य केहन रहतै? मतलब एहि प्रदेश के भीतरी जते भी होय वाला ई धर्म संस्कृति के काम ओ तऽ अहाँ मेला, सब छुटिएबै ने, मेला मतलब महोत्सव एना है, सब मेला महोत्सव है एना या बड़का बड़का हेतै? नहि, एना है, अपने केकरो बान्हि के नहि रख सकै छी। जब भी अहाँ कोई भी कानून बनेबै या कोई भी प्राधिकरण बनेबै तऽ बान्हल न जा सकै छै। विवाह पंचमी ही एगो लिखबी तऽ फेर बहुत सारा एहन है जे महत्वपूर्ण ही पर्व सब है, तऽ ओकरा भी अहाँ नहि छोड़ सकै छी। तऽ हमरा विचार से एना अथी होइके चाही जे मध्य प्रदेश भित्र हुने मेला महोत्सव धर्म संस्कृति यसलाई व्यवस्थापन गर्नलाई प्राधिकरण गठन गर्नुपर्छ। जी, एकटा उपराग जे हम अहाँ मधेसी सब सुनैत आबि रहल छियै जे मेला लगैत होय या महोत्सव होइत रहै तऽ बहुत गोटे ई कहैत रहै छै कि अगर ई मेला सब पहाड़मे रहितियै तऽ एते व्यवस्थित रहितै, एते बढ़िआँ रहितै, एते सफा रहितै, एते बढ़िआँ रहितियै कि नहि पूछू, तेहन किसिमके माहौल रहितियै, एना नहि व्यवस्थित रहितियै। हमरा सबके की होइ छै जे दूर के ढोल सुहाना लगै छै, जे सामने में जे रहै छै ने, और पहाड़ में जे होइ छै ओ कहै छै जानकी मंदिर के बियाह महोत्सव बहुत नीमन होइ छै, तऽ की जे अपना पास में रहै छै ओ खराब लगै छै, दूर रहै छै से नीक लगै छै। नहि, गंदगी के विषय में तऽ जहिया भी बात सुनैत रहलै जनकपुर धाम गंदगी के बात कि सर सफाई नहि भऽ सकलै, जगह छोट है, उपस्थिति के संख्या बहुत ज्यादा चाप भऽ जाइ छै, और हमरा सब में अभी भी सफाई के एगो जे कहबै ने, हमरा सबके मानसिकता भी सफाई के बहुत महत्वपूर्ण न दै छियै, एहि के कारण ई समस्या सब अबै छै। और हमरा बुझाइए पहिले से जनकपुर में बहुत सारा परिवर्तन अपने के दिखाई दै छै। सफाई के ही बात कयल जाय तऽ जे विगत के जनकपुर आइ के जनकपुर में बहुत सारा आकाश जमीन के फर्क सब दिखाई दै छै। और हमरा बुझाइए विवाह पंचमी में भी एमपीआर अन्य साल से फर्क दिखाई देते छै, हमर विश्वास है। विश्वास है। जी। अंत में अपने की कह चाहबै? अंतिम अतः नगरवासी के लिए, नगरवासी के बड़का रोल छै, कैलाकि अते ने भक्तजन सब आबऽ वाला छै, हुनका सबके कते तऽ घर में बास बैसै छै ने, अतिथि के रूप में आबै छै, कते कोई अपन घरो में रखै छै ने हुनका सबके। नहि तऽ हम एहि नगरवासी के नहि, हम तऽ कहबै जे मटिहानी नगरपालिका भी ओही भऽ के प्रवेश करै छथिन, जलेश्वर नगरपालिका, पिपरा नगरपालिका, गाउँपालिका और अपने के जनकपुर उप महानगरपालिका, एहि सब पालिका के ई कहबै जे हमसब एकरा अपना तरफ से हरेक काम में उत्सुकता के रूप से आगू बढ़ी, और जे हमरा सबके यहाँ बराती आ रहल छथिन, जे पाहुन सब आ रहल छथिन, हुनका सबके ई अनुभूति करा के भेजी जे नहि वास्तव में कुटुम्ब भऽ के गेल रहलै और कुटुम्ब के सम्मान मिलल, ई हमसब हुनका सबके अनुभूति करा के भेजी। हाँ, से हम हरेक नागरिक के अनुरोध करे के चाहै छी। और हमसब अपन जे हमरा सबके धर्म संस्कृति मिथिला के जे एगो परंपरा भी है जे पाहुन भगवान के दर्जा होइ छै, तऽ ओ दर्जा हुनका सबके दे के भेजी, से हम हरेक नागरिक के अनुरोध नगरवासी ल जे जे अथी हेतै हेतै ओ सब तऽ करेबे करतै। जी। अहाँ सब सेहो एकटा नहि, हमहूँ सब कहि रहल छी, हम नगरवासी के भी अनुरोध करे चाहै छी जे ओहि दिन के हमसब ई बुझी जे हमरा सबके जे परंपरा है, हमरा सबके जे सिखायल गेलै जे पाहुन जे होइ छै जे भगवान के दर्जा देल जाइ छै, और हमरा अतिथि यहाँ जे देवो आबे वाला भव। अतिथि देवो भव, तऽ ओ अतिथि सब जे अयथिन हुनका सबके सत्कार में हमसब सब गोरे लागी अपना तरफ से, ई नगरपालिका प्रदेश सरकार ही न कि हरेक व्यक्ति के जिम्मेवारी होतै, और हरेक व्यक्ति अपन जिम्मेवारी में सक्रिय होके आगू बढ़थुन, ई हमर पहचान है, ई मधेश के पहचान दिखाई देतै, से करे के प्रयास कयल जाय, से अनुरोध कयल। आशा कयल जाय एहि बेर भारत से आबऽवाला दर्शनार्थी सबसे ई नहीं सुनऽ पड़े कि यहाँ पे ये व्यवस्थापन नहीं हुआ है, ये नहीं हुआ है, ये नहीं हुआ है, तऽ एहन शब्द सब नहीं सुनऽ पड़े। कोशिश कयल गेल है जे एहि बेर शिकायत नहीं सुने के पड़े। जी, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद, अपने के भी बहुत बहुत धन्यवाद। दर्शक वृंद, ओ छलथि मध्य प्रदेश सरकार के शिक्षा तथा संस्कृति मंत्री रानी शर्मा तिवारी। आइ हुनका से बात करै छलियै जे विवाह पंचमी लगचिया गेल छै, विवाह पंचमी के तैयारी जोर शोर से चलि रहल छै। एकर तैयारी में एहि बेर के बात कयल जाय तऽ मध्य प्रदेश सरकार डायरेक्ट इन्वॉल्व भेल छै। मध्य प्रदेश सरकार से कोन कोन काज कयल जा रहल छै, कोन कोन जिम्मेवारी उठौने छै, आ जेनाकि मध्य प्रदेश सरकार ई कहैत आबि रहल छै जे पहिलका कमी कमजोरी जे देखल गेलैए विवाह पंचमी के समय में से एहि बेर नहि हेतै। आशा कयल जाय कमसँ कम पहिलका कमी कमजोरीके हटा कऽ एहिबेर प्रदेश सरकार किछु अपन भूमिका या उपस्थिति देखौतै, से आशा कयल जाय। बेस तऽ नमस्कार।